चलते रह जे हम मरते रह जे हम आके नहीं हम बरात चुप चुप जाओ निकारी खाओ हम नहीं जाइ छी बियाह थोड़ा बाप के घर आएगा मैं के हमरा मारा वाला आइ बोलो कौन तो हमरा कथि ल कान छी की बात एगो बात कह की कहना अपना सड़क मियां केकरो है नहीं गो भैया तई दर कहियो अपना दुनु भाई में केकरो भेल कहियो ना आइ भरि दिना हम भूखले छियै। आइ भरि दिन में एको बेर ना हमरा खाय ला हमर पुतोहु देलकै या क्या ने गेलियै आब केलकै कि नहि केलकै। अच्छा पूछै छियै कनिया है कनिया दान खाय ला है भूख लागल है। अहाँ के हम खियान भरि दिन खिया खिया के त मोटा देली 6 महीना पर जान छोटका बेटा पुतोहु में गए दैया सब गए दैया सब गए एना कहूं पुतोहु केलक हैं भरि दिन कनिया ये भरि दिन कैले रहे टट कैले रहे ना कोनो काम करे ना काज करे खाइला खाली खाइला की देऊ ना खाली हम देते खाइला। तो तोरा की विचार है छ अहाँ के 6-6 महीना के पार लागल है ना त हमरा नि से 6 महीना पूर गेल त अहाँ जाओ त जेबै त हमरा पे ना आइ खाइला दे दे आइ अहाँ के ऐसा खाइला नै बने बने ना अपने खा गेली अहाँ के महीना पूर गेल त जाओ ना। गए दैया गे लोग कहै छै बेटा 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 देखी बेटा के नतीजा अहाँ जे कहै छी खाइला दे जे अबै छै खर जे काट के लेलियै या हियां पर जे बैठल छै त हमरे खा दियौ कि बात करै छी उमरो चुप चुप जाओ निकारी खाओ हम नै जाइ छी बियाह खाना। गए दैया सब गए देखी नतीजा पुतोहु के एक दिन खाय ला नहि दै छै आ यदि खसि पड़बै आब बूढ़ भेलियै आब हमरा बुते कोन काम हेतै कैल हम करबै हैं आ से हमर पुतोहु की जवाब हमरा दै छै। साउस छलै ससुर छलै हम केना के खियाबै छलियै हम केना परवस्ती उठेलियै आ हमर पुतोहु आरू नहि करै छै तऽ हे भगवान ओकरो दूटा बेटा छै ने ओकरो हमरा से बढ़ि के हेतै हम कहै छियै ने हमर पुतोहु आर 6 महीना भेलै लेकिन एक दिन नहि खाय लए फाजिल दै लए सकै छै। जाइ छियै छोटके बेटा लग जाइ छियै छोटका बेटा लग जाइ छियै ओ तऽ देतै ने खाय लए। ये ओने ताला उला लगा देली बुझलियै हां ताला मार देले चलू घर में ताला मार देले चलू ना ये चलू झटकाय के नहीं त देखू के लेतै तियनी से कथि कथि की जानी गेलियै। ये एक बात कहू की कहू ना 6 महीना तक छली फाट लागल दुनू गोरा के हां मैया के हां हां हमरो ओकरो छलिया जठियो के लागल ओइ द्वारा अपना सब हमरा ने खती त माने त घटतै हां घट जेतै ओइ द्वारा नैरा चल जाइ छी अपनो चल दे सबेरे से नहीं करऽ पड़तै नहीं करऽ पड़तै चलो हां चलू चल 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 ये भारी लगी लकवाला बक नहीं हैं हमरा भारी नहीं लगी हवा ए झुनझुना लेबा हे तोरा खुशी सुझाइया होय तम झुनझुना बेचै तो झुनझुना बेचै जे काम कुछ करे लागि से त काम ही नहीं करै छै। हम नहीं जाब नहीं रहा जब आग नहीं रहा हम नहीं जाब ना हम नहीं जाब ना हम नहीं जाब हम जेबे नहीं करब हम नहीं जाब जाओ हमर दा हम नहीं जाब त नहीं जाब तू नहीं जेबी हम नहीं जाब त नहीं जाब आग नहीं रहा भूत तू खेलै छी हां भूत नहीं जाब हम जाइ छी घुरि के घर ये ये आगे कुछ नहीं कहै छी कखनो न चलू न घरे जति किया नहीं हरम जदिया ना के देखती त जियो जाइ छी सियो नहीं जाइ देत अपना सब के हम चलते रह जे हम मरते रह जे हम आके नहीं मारब हम बरात नहीं ये हमर सोना कते निक छी न ये हां ये फोफी चलू ना हमर त फोफी छै ना ये फोफी छी हां ये चलू ना ये झिली छी हमर ये के मतारी के नटिनिया हबा तही तोर त कहै छी चलू सारा से हे ए पूरे वाला टाइम जे यदि पुइक जाए निया ना एनी बैठ के बात करना हाल कहू तू कमेबी कि नहीं कमेबी हम त कमबै ले चाहै छियै आप कमेबी ले चाहै छी हां ये कमेबै आप आप कमेबी हां आप कमेबै तू ने हम एगो लिपस्टिक लाइब दै छियै एगो काजर लाइब दै छियै ने आइलाइन लाइब दै छियै त तू लाइब देबी हमरा कथि हम एने रहियै से कह आ देखलियै बगल वाला गाम में रोड नहीं बनल छै ओइ में खटबै ना त अहाँ के लिपस्टिक ठोरंगा पैरंगा अलता टिकली सब लाइब देबै रोड में खट के हमे सब मौगी सब हमरा देखित रही है हाँ। तो हंसित रही है आई फुटवा घर वाला कुछो नहीं लाइक के दै है। एकटा बात कहब कहू ना नहीं बुझै छियै कथी जे औरत के जे महिला के हां जे औरत के जे महिला के ब्रेंड में खोपड़ी नहीं छै एहने सब औरत के नाक देल जाइ छै बुझलियै आ नाक जे नहीं रहतियै ते गू खाइ छै ई बात बुझै छै कि नहीं बुझै छै ये फुटवा हम गू खाइ छियै ना नहीं खाइ छियै गू ए पैर मार लिया हमरा हम नहीं जाब त नहीं जाब यार हमर बाबू चले अब हम नहीं जाब ये बकु नहीं ये के तो या सॉरी सॉरी आगे खिला मार देले लू चल त मारे जगह दिलो हमरा। तोहर मतारी केते नटिनिया किनका दुख दियो हमरा आय? ये हे बेसी my my नै कहू, हमर my जाय त कोई नै छै। 9 महीना पेट में राखे लगे, हमर गू काट के फेंक लगे, नौआ बहत्तर सब धोलके। अहाँ के my अपना नहीं खाइ छलै, my हमर भूख मुंह साइड के हमरा खिबै छलै। आ तब अहाँ बज जाना, चलू हम खाइ ले चल। को मर चल चुपचाप नहीं रहा। चलू ये चलू ना ये। ए चलू ना चलू। मैं आगे कथी भेलो कोन तो हमरा कथी ले काने छी की बात? भरि दिन भूखले छी हम। के नहीं देलको खाइ ले? 6 महीना पुरि गेलो त आब तोरा में एबो ना। हां गे माता हमरा देबी, हमरा ले त एती। अब मगर भैया भौजी के आइयो टा खिया ले दे, काल से हमरा मत दे, हमरा जखले सोच रहे नहीं गेलको, कहलकै जो दो आ नहीं दो खाइ ले। चल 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 पहिले खाइ लेबो। चल लखवा वाला तू जेबे के कत करे बकवास ये सुनू। हम मैं के छोड़ दे, हमर मैं 3 दिन से भूखल छी तकरा छोड़ दे के बैठोगी बेटी। आहा जेबै त जाओ, हम नहीं जाब। हम मैं के छोड़ दे भूखले 2 दिन से नहीं करे। हमर भैया भौजी तेहन चांट चले, एक दिन खातिर नहीं गेलक हमर my के। रमताई रे धकिया तोरा आबै ना। रमताई रे हो। चल गे मैं चल। ले अपन बैग के ले ले चल गे मैं चल। 9 महीना हमर ना राखल पेट में, तकरा छोड़ के हम तोरा दे देबो नहिरा। चल गे मैं चल गे मैं चल बैठ के चौकी हम भैया कहने आबै छै। बैठ ना तोरा हम जिंदगी भर खिएबो तोरा, हम अपना हाथ से कमा के बैठ के। जो झप से हम भैया कहने आबै छियै, जाइ छियै भैया कहबै ना देखबै ना। अरे थोड़ी के 4 दिन ले हम गेले इंदर पूजा देख त पूरा धान हमर सुरैर लेने है। खाना कर छै नीम गाछ पर चढ़ के छोड़ा के देखबै के सुरैया, बुझलियै? तब न पता चलतै बाप से हम भेंट करेबै। ई सब बुझे कथी है? हमरे नाम ये मनसुखा, हम त मन के सोख लइए। अरे तोरी के कोई बात नहीं है, ओइ पर बैठ के आ तब देखबै जे धान हमर के सुरैया। आ बैठ रहै छियै ताले कोई नहीं है, हम गाना गाबै छियै। हाँ, अगहन के महीना में धान बड़ सुंदर, अगहन के महीना में धान बड़ सुंदर, जे धान सुर रही है ओकर चाल है छुछुंदर। अगहन के महीना में धान हमर सुंदर। अब चुप हो जाए, कोई एतै कि ने तो सुनते तो हरक जेतै। एनामे चोरनिया चोरबा सब नहीं पकड़ियतियै। मनसुखा भैया हो, मनसुखा भैया हो, हो मनसुखा भैया हो, भैया हो भैया मनसुखा भैया हो। ओ छुछुनोर जहाज क्या करे छ तू हो? अगहन के महीना में जो छुछुनोर जहाज कइले करे धानो न पकल अने आवे के गप कहै छ। की भेलौ की भेलौ कथी करे तू आर पर बैठ के हो? अरे धान रखवारी करै छियै। छुछुनोर जहाज करे छ अने आवे न कहै छ गा गप। की भेलै से गाछ पर चढ़ की करे जा तो? हमर my जे भूखले छै भोरे से। हां से की बात छै? खाइ ले नहीं छै घर में खर्चा। की बात करै छै? खाना बनलै रे राव। अखी दली हमर my कांदे कांदे हमरा ले जाइ छले, हमरा हम जाइ दुनु प्राणी ससुराल ससुराल। तब हमर my कांदे गेलै। आराम करै छ my के के करलकै? तोहर भंसिया। हमर भंसिया ओकरा छठी रात के दूध बकरा देबै हमरा आबे देरू। अपना दुनु भाई में कते मिलान छले, दुनु भाई के जन्मेलकै मम्मी। चल एगो बात कह। की कह ना? अपना सनक मियां केकरो है नहीं गो भैया, तही दुआरे कहियो अपना दुनु भाई में केकरो भेल ना, कहियो ना लड़ाई भेलै भैया। पर नहीं मिले ओही ओही के भैया तोड़ दैया। चल चल भैया। हां भैया चल, मेरा से भेंट करा दे हमरा। मैं से भेंट करा देबो चल। अरे बन मौगी के भागा दे जे घर मैं हां या जा हमर में हाथ बोले जिंदगी भर की हो। की भेलो की भेलो की भेलो? देखा दिला ना चली अंदा चल ससुराल से मौगी का भागा दा हम अपना लाभ के लिए मैं खाई। की भेलो मैं की भेलो? देखो भरि दिना नहीं दलको खाइला, खाइल मांगलियो ना हां त ठुनके ठुनके मार के भगा दे। बालका तू रुक, हमरा छठी रात के तू भैया तोरा भैया है कि ना? तू तारा तो हम आए ख्याल है बुझला, हम अबै छी मौगी से फरिया दे। हम जो नाम दे छठी रात के दूध बकरा देबो। जो भैया तो जो लछदरपुर वाली छी गाय, लछदरपुर वाली रे खत्म मर गेल गाय। लछदरपुर वाली की भेलियै? कैला एते बो बो कैले छी हल्ला? बो बो नहीं करू। हां ये बैठू ने को बात कहै छी। कथी? अहाँ के माय के ना हाँ। आई 6 महीना पूर गेले ना हाँ। त माय ठुनका से माय ठुनका के बेलगा देलिए। अच्छा तू हमरा माय के माय ठुनका से बना देलक। अच्छा बेलगा देला बड़ा अच्छा के लगो तोरा बाप के बाप के आएगा माय के हमरा मारा वाला आय आय तक हमर बाप हमरा माय के नहीं मारला आय हमर बाप हमरा माय के नहीं मारला तू हमरा माय के मारा वाले आय हम कहले कि महीना पूर गेले त महीना पूर गेले महीना आय महीना पूर गेले आय अरे मैया है क्या है हां त हम नहीं के के गए के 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 हां के गए या हम बाप रे के गए के